गाम नहि आबू तखन टेंशन, आओर गाम आबि कऽ कनि एक्स्ट्रा रहि जाउ तखन लोकके लागऽ लागै छै, अरे भाई, एते दिनसँ गाममे किया छै, नौकरी तोकरी छुटि गेलै की? मतलब इएह अपन मिथिला समाज छियै। खैर, गाममे कतेक आदमी नौकरी छुटलाके बादो नहि अबै छै, एतहियोसँ काज धन्धा कऽ सकै छै। अपन अपन सोच छै कि अहाँ अपना आपके कतेक डेवलप करलियै। आओर हमरा हिसाबसँ गाम एखन दुए आदमी आबै छै, या तऽ ओ जे किछु नहि कऽ रहल केने छै अपन जिन्दगीमे, या दोसर जे किछु बड़का कऽ रहल छै अपन लाइफमे। बाँकी जे कनि एवरेज छथिन, बहुत मुश्किल होइ छै, बहुत किराया रहै छै, लागै छै आबै जाइमे, तऽ सालमे एक आध बेर अबै छथिन, मजबूरी छै, समझमे अबितो छै। बाँकी एतऽ एकेटा चीज छै, आदमी हरेक चीजपर जज करत। यदि नहि छियै, ठीक छै, नहि आबै छै, तहन कहै फल्लाँ तऽ ओतहि आब गामसँ की मतलब छै। आ कनि ज्यादा दिन रहि जेबै, लगे फल्लाँ जे छै ने सबकिछु छोड़ि छाड़ि कऽ गाममे बैसारी करै लए आबि गेल छै, लगे नौकरी चाकरी छुटि गेल छै। इएह छै अपन गामके तरफके। की अहूँ सबके तरफ एहन होइए कि एहन एहन लोक सब छथि कि? कमेंट जरूर करब।